सुनू, हम मेडिकल जाँचमे जाइ छी आ हमरा 5-7 दिन टाइम लगतै, बुझलियै? आ भैयाके ठीक से खाना देबै, कोई समस्या नहीं होइके चाही भैयाके। आइए अहाँ जे खाली भैया भैया करै छी कथी है? भैया के हम खाली जहर पियाबै छी। फेनु बोले देली ने जहर, हम अहाँके ई कहलियै, कहलियै कि भैयाके मर मसाला वाला सामान कनि कम खाइके है, तऽ ओहिके कारण अहाँ बढ़िआँ से जे खती से बना के देबल करब अहाँ। तेना एकरा भैया के हम मिरचाई के पीस पीस के ओकरा चटनी बना के दै छियै तेने बजैत रही। ए आब कथी करब, उसैन उसैन के दऽ देब खूब सादा खाना। चुपचाप रह, ओते नहीं बोल, हमरा जाय खून में हर हर खटखट नहीं कर, बुझले? जाय दे हमरा चुपचाप शांति से। जाओ, जे हम कहलू से कहाँ करियो। कुछो कहै छी, बाजू कहाँ दै छी अहाँ? तोरा हम कहै छु ने, जे कहै छु से ते बात बुझ, ठीक से रखिए भैया के। ठीक है, लू नीक से रहब, हम जाइ छी तऽ। लाउ झोरा लाउ। लोग के अच्छा से जाबो जाए तऽ हमरा फोन कऽ देब। हाँ, हम हाँ। घरे सब कोई देख लेबै। ठीक है, लू ठीक से रहब, हम नीके से रहब। आ जाइते मदर फोन कऽ देब। आय आनंद, ओहि दिन जे स्कूल में हम टिफिन टाइम अहाँके हल्ला करते रह गेलियै, अहाँ सुनलियै? कैला से अहाँके ओहि दिना कहली हम होटल में खाय ला जाय तऽ अहाँ खैली? तऽ अहाँ लड़का छी, अहाँके कुछो न होयत, हमरा जे केओ जाके भौजी के कहि देलकै न तऽ हमरा देखू कथी करतै। ए अहीं के भाभी नहीं, हमरो भैया बहुत अहाँ से डेंजर है। की सुनू अलीसा, प्यार करी छी तऽ बढ़िया लेखा करू, प्यार करी छी तऽ जलाउ नहीं, प्यार करी छी तऽ जलना क्या, तते प्यार करब नहीं तते बढ़त। अरे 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 कथी कर दिए के के सुधा? अरे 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 कथी कर दिए के ए छोरा तू कथी करै छी? ओ पढ़ाई के बात करै छलै। पढ़ाई के बात गाछी के तर में ऐसे रे? नहीं हो भैया, वो पढ़े पढ़े जाबे त स्कूल में के चल तो तोरा तोरा माता जी चल तोरा भाई के हम भगले के रे चल तो तू कोन सुखना बीमारी धऽ लेली अहूँ कल के से नहीं जाए। माइये हाँ ये लाओ ना कनी पाइ। सुख नहीं गेली तऽ कनिके कनिके देर पर कल सुखी भागो। कल वाला के बोलाबऽ पड़तै तऽ ठीक कऽ देतो। हाँ आ फेरू लेती 10,000 रुपैआ। आब एना केना हट घड़ी पानी ढारैत रहबा चलबैत रहबा। अहाँ के गराभी दिन में कहली माइये नहीं नहीं 60 फीट पर गराबा ना कहा दुन बढ़िया पानी निकलतो, अब झेलित रहो एहि कल के, दिन रात चलबैत रहो खुटखुटाबैत रहो आ पियर पियर पानी पियत रहो। तऽ हम कथी करियो एहिमे? घर वाला तऽ कनिका पाइ पठल गे माय, मिला झुला के गरबा ले, तऽ एहिमे हमरा गलती है? आ कल वाला कल के इतने फीट में पानी बढ़िया है तऽ हमर गलती है? हाँ की अहाँ के कोनो गलती है बा? दुख तऽ हमरा करऽ पड़िया ना, दिन रात खुटखुटाबैत रहै छी। एगो बेटी हबे जे अहाँ के नमटिनिया कहैत रहै छी घर के काम धंधा कर लागी तऽ घुमै फिरैत रहे, पढ़ैया करते पढ़ैया मन जरा के धैने रहे। अब आये पढ़ू नहीं है छुट्टी के गए या सुनते गए तो अपना बेटी के इहे पढ़ावे लागी तू पढ़बी छे? कथी भऽ गेलै भैया? है कथी हो तो ई जे हो आ उ जे हो होशियार चन के भाई उ गाछी के जड़ में कथी रहलो बात करे पूछो ता। पढ़ाई के बारे में बात करै छलियै। अभियो झूठ बजी छो अभियो। हां होशियार चन के भाई जोरे। हां या आय अलीसा एम्हर आउ त कनी या ना ई जाई रे ढाल मार भैया के झापर रे। कथी बतियाइ छलियै, कथी बतियाइ छलियै? स्कूल जाय के बारे में बतियाइ छलियै तऽ। आ ये भरि दिन स्कूल में पढ़ैत रहै छी तखन बतियाइ होइया, आ जब छुट्टियो दिन में जाइ छी भेंट करऽ। आये तऽ हम स्कूलो के बारे में न बतियाइए, खाली गलत सोचैत रहै छी अहाँ। है एक के झापर जे मार दे ना मूर्ख चपाट गली तो निमने बात भगाई का छो। है बुढ़िया समारबे के समार दे बेटी के। हे भैया जाओ थी जाओ थी, हमरा वहन चीज नहीं देगा देव मार लियो दू तीन चार चमेटा मार लियो हम बेटी के से कह दे छियो हम, बाद में हमरा तू लगे के मारलक आइ दिन जे देख लेब त हम काट देब कान। ले नहीं कुछ पड़ते तू जो नाम समझा ये ले सिक्का पर चढ़ाबी रे नहीं कुछ कर जी का आदमी रे स्कूल के बात मत ठीक है गाय तू तोर पुतौ खराब बात नहीं कहल तू। ये तो जो तो तो पिनका छिते छे। ये my पिनका हो ना तो सही बात कहई है, कौन जरूरी छले छरा मर्दवा जरूरी एकरा भेंट घाट करे के? तब तू आये तो स्कूल बारे में बतियाई। स्कूल बारे में बतियाही के रहे बा तो स्कूले में बात विचार कर ना, आ छौरी संगी साथी नहीं होई है, खाली छौरे धो के संगी साथी होई है। आये तो हम जाय छली तो भेंट गेली तो बतिया लेली, तो कौन बड़का बात? जाओ घरे तो जो। आ एगो बात कह दे छी my, अहूँ बियाह शादी करवा दू बेटी के, नहीं तो हमर घर वाला के नाक कान कटि जायत। तोरा सुन के ओने उ स्कूल के बारे में बतिया ले त की भऽ गेलै ये? खाली गलत लोग के पड़ोसिया के कहीं ओना कर के निमन है। नहीं निमन है, नहीं निमन है। तो चुप रह, तो नहीं एते गलत कह हमरा बेटी के बारे में। जा जा, जाय दिन जे सर पर पड़त ना सबके, तै दिन अहाँ सबके बान्हि छूटत। कोनो गलत बात नहीं कहलकै उ भैया, कते बढ़िया अइले त घरे अइले कह, लेकिन बुढ़िया के कटकटा के लागि गेलै दुनू मतारी बेटी के। आलस गलुआ हो, एक झापर मार दलको गो। जाइ छी हम, आब कोनो काम कहल को नहीं सार के हम। रे रे, तू कतऽ एते रौदा में बौआइल फिरै छियै आ कथी तू बजै छै ना बज, अकेले में बजैत घूमै छियै? नहि, घूमऽ गेल छली भैया। तू कथी कहै छी सार सार बजै छलै, कथी भेलो तोरा? नहि कथो। रे कथी तू कथी भेलो, कोनो प्रॉब्लम हो, कोनो समस्या हो तोरा? नहीं भेल ये भैया, कहै छियो नहीं तोरा। रे तोरा नहीं कुछो भेलो हो, तू एना चिचिया छै केला अकेले में, डिरिया छै केला, तू कह ने कथी भेलो तोरा? भैया उ असगरवा नहीं हो। हाँ। से एक झापर मार देलक सार। अरे तू असगरवा के सार केला कहै छी रे? आज तक तो हमर जबान ओकरा कहे के भेबे नहीं केले कोनो गाड़ी पढ़े के आ ऊंची आवाज में बात करे के, आ तब तू कहै छी असगरवा सार। कथी त? तो नहीं नहीं, वो अपने मने मार देती हमरा। कथी है वो पागल है, वो अपने मने मार देलको तोरा? हैं जरूर तू कोनो खुरलुची कहने हेबे तब तोरा मारने होतो। आज तक तो हमरा सबके सही रास्ता बतबी रे बुआ, ई बात एना कर, ई एना कर, आ तू ओकरा तू सार, आ तो हमें भइयो नहीं कहै छी तू, आ तब सार असगरवा कोन बात रे कला मरल को बोल। ई अलीसा नहीं हो तो हमहूँ अभी छलियो हमर से, उहो जाइ छलै तो भेट गेलियै तो हम कहलियै अलीसा केना हबऽ, स्कूले के बात उत करऽ लगलियै, ताहि दुआरे पकड़ि कऽ अलीसो के मारि देलकै, हमरो एक झापर मारि देलक बिना सेतिये में। तोरा एही लागी मारलकौ कि तू स्कूल पढ़े नहीं जाइ छी आ छौरी साथे गप करे में तोरा बेसी बात फुराइ छौ, ताहि दुआरे तोरा मारलकौ। रे रे केनको दिमाग न पढ़बे लिखबे तऽ आगा बढ़बे, आ उ छौरी मौगी के पछाड़ी जे रहबे तऽ कथी करबे जिंदगी में? काल्हि से चुपचाप स्कूल जे पढ़े लागे, आ ये ना जे चौरी में जे छौरी मौगी साथे जे भेंट घाट गेले उ तस्करुआ भैया मारलकौ, हम तोरा उल्टा बान्ह बान्ह के मारबो। नहीं गेले काल्हि से स्कूल पढ़े, एहन बात सुनि लेली त जो घरे घरे जो। एक बीता के जंत हबे आ रहिए छौरी मौगी में लागल, मारबे न कलको तोरा चटनिया न बना देलको वही। अबै छी घर तब बतबो। अपने है से गेलै ये मेडिकल कराबे आ भैया के हमरा मुड़ी पर थोपि देलकै। आ उहो उहो इहो नहीं सोची है, भाबो हबो कनिका एम्हर उम्हर करी है, काम धंधा करी है, छोड़ दै छी चलाबा ना ई लाबा ना ऊ लाबा ना ऊ लाबा ना, हरदम रह तू कामे और रह, सब दिमाग के सन देखियो अलै वा आब कहू कहू। अही रे बा, अभी तक तू खानो ना बनैने छ। तो कथी करियै? कहै छी कथी करियै, तोरा कोनो काम ना हो। देखो तो बेर कतऽ से कतऽ गेलै। बेर गेली कतौ से कतौ, तऽ बेर के हम पकड़ के रखिए तऽ। हे ओना कहले अगरा के बजै छ, हम तोरा कहै छियौ बेर के पकड़ के धरे के लागी कि हम ये कहलियो कि खाना भेली कि नहीं से हमरा खाना दा कि बस नौ ढकिया के बाजे लगै छ। ए भैया हमरा पर नहीं बाजू के ना, एगो गेल जे गेले ना हमरा मुड़ी पर थोप देलक, हम नहीं करै छी कोनो भनसा तनसा। अही रे बा, तोरा हम कथी कहै छियौ, मने तू सीधे करेंट जका लाइट देना बुझाइ जो लाग गेल। तभी से त करते छी, आब कथी करते करते करबी ने। हे कथी भग छी, हम स्प्रे हे। से क देबे। दू आदमी था भाई हमर गेल है मेडिकले के लागी, दू आदमी के खाना बनबे के लागी तोरा 12 बज गेले अभी तक न बनलो तो नहीं कहियो। कैला 13 14 बजते कथी से, हमर घर के नौकर नहीं छिए से करबे। ना ना, घर के मालकान जा तू, तोरा छोरा ये कह के गेल हो। छोरा तू गेली तैसे। हां छोरा तोरा सिक्का पर चढ़बै छौ कि अपने मदद करी जा तू सब चीज। त कैला नहीं हो छोरा गेल कहां के लके। हे चुप रह ना, आहा ओहा नहीं कर, हमरा कह दे छियो हमरा बच्चा हर के नहीं बोला छोरा छोरा कर छौ, छोरा तोरा ये कह के गेल। हां आइ हमरा नहीं फोन कल गया जे भैया हम कह देलिए घरे बार में वाली के दे है जे छोरा नहीं बुझी है, आ ई कहा दुनु जमावरा कहने रहैया। हां त बर में मारी के दे है ने त जाय छी चार के हाय त उसैन देबे, आलू के उसैन देबे खिया। हे, तू चुप रह तू, और कहा छ त मुंह में लग बजै छ ये जमावरा कहने है। हम कथी के जमावरा कहले नहीं कहने छ जमावरा। भैया एना नहीं बजथिन। त कथी कहले बा तू, कथी कहले बा? भैया झगड़ के नहीं हमरा पर बोलथिन, ठीक है? झगड़ के बोलै छ तोरा, हां? कथी हम हिनकर के मार नहीं खाइ छी। ए कह दे छियो कनिया तू बहुत बड़का बड़का बात बजै छ। बहुत बड़का बड़का बात बजै छी, हमहु नहीं करै छी। ले ले ले। अरे बा ला। आ, ई एकरा कथी कहै छी रे दादा? ई पूरा देखो तो, देखो तो, ए, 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 पूरा चूल्ही के भिजा देलकै, पानी दे देलकै, या। ए, जा, जा तू अब तोरा घुमंत्री करे के तोरा टाइम हो, आ खाना बनबे के टाइम ना हो। जा, सार हमर भाई है, कुपा दे तो तोरा हम की कहियो? आ तोरा हम कथी कह सकै छो? आइ तू भाबो न रहिता ना, दोसर कोई जे रहिता तो देखतो तमाशा। कोन बांस के जे दहा बनै छी से तोरा हम ई पता चलैतियो। सब काम हरदम हमरे कहने आ ताहिमे कथी गाल बजत एते कथी भेलो? ये काकी उ हमर भैंसुर है आय सरिया जैसा हरदम हमरा पे हुरकैत रही, ई करैत रही उ करैत रही कि भैंसुर भऽ कऽ कहीं ओहन ओहन बात बते आय ओहि चना के चाइले नहीं निमने एक नंबर के कोरही बाहरी कहता कनिया बहुरिया से मुंह लगत एकर घर वाला गेल कत गेलो घर वाला? ये काकी की कहू, हमर घर वाला गेली मेडिकल में बुझलिए, आ ई जहिया से गेली तहिया से घर में हमर भैंसुर ही नतीजा दे के धऽ देले। केहन केहन गाड़ी पढ़ैत रहे से हम कथी कहू, भैंसुर भऽ के एना करतै आ बहुते मारबो कैलक। ओकरा तऽ भात काटि देतै, भाभो के कहीं गाड़ी देलकै हां तो उठा देलकै। बाप रे बा, ई कोढ़ी लकबा वाला के एना कहू करे के चाही। चुप रह, ओ दिन हमरा बेटी के लऽ के नीक के मारलक, कैला ने कैला। कथी भेली से? देखो ना, कहै छै हमरा नीक के गाली देलक आ मारबो कैला। के? भैंसुर। हमर भैंसुर। हे तोहर भैंसुर तोरा अपने मने कैला मार तो तुहू कोनो गलती कैने होइबो ना? हम कुछो नहीं कैली, हमर भैंसुरे एते ने त हम कथी करिए? ये my अहाँ कथी झूठो फूसे में रहे छी लागल? कोनो हम कनिया के नहीं चिन्है छियै। नहीं नहीं तोहर दियादनी नहीं छौ त कह ध के टाइम पकड़ा ने दै छौ खाइ लागी। कह ध के त देबे करै छियै, त कहीं 12 बाजि जाय 13 बाजि जाय, आब कनिया बहरिया चिकन का लेट भ गेली त की भ गेलै? एक दिन लेट होई ना कि सब दिन? तोरो घर के हम रीति रिवाज सब जानै छियो। ये दीदी अहाँ तो जरले सन के बात बोली, अहाँ लगे हम दुख सुख कैलिए बाटे, अहाँ और झड़कबे करै छी। माय कते अच्छा है। हां जा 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 अपना घर। चिकन से कनी कहो ना कथी केना झड़की हवे? जा ना अपना घर में, भैंसुर हो तो पेड़ा तकैत। जरले सन के बात बोली छी त सर नीमन से समझा देबो। अहाँ तो चुपे रहू, अहू नंगटीनी से कम नहीं छियै। जवानी में की जानी गेलै कते घर में झगड़ा लगनी होइत। आइए ओकर भैंसुर कोनो खराब है, हरेक बात नीके बजैत रहे, लेकिन एकर भावो एकटा टहल नहीं करही आ तेकरे सपोर्ट लऽ के अहाँ दौड़ै छी। कते बड़का नंगटीनी के ने गाँव के जनै है। ना तो कम छा, तो तैयार छै देश के बाहर कहाँ दुनी ई नहीं नंगटी, ई त चुप करते करते हमरा बिल्ली में डुका दियो। हमरा से कथी पूछे छै? हम कथी भेलो कहबा तब ना हम बुझबै, कथी भेलो से कहा ना? ई हम नहीं कहबो, घरवाली हूँ, घरवाली से पूछी जो कथी भेले नहीं भेली से। कहाँ छियै निकलू ता? पूछी के जो कहाँ छी, निकलू कनी जल्दी। हाँ निकली हम। कथी कहै छी? कहला कथी भेलै भैया के जना बैठल है? कथी भेलै नहीं भेलै से हम क्या नहीं गेलिए, पूछियो ना। अरे बा ना अहाँ बजै छी ना भैया बजी त के बजतै? हम क्या नहीं गेलिए क्या बजतै से पूछियो ना। त केना हमरा मालूम चलतै से कथी भेलै से बताबी तब ना हम समझबै। हम कहै छियो कुछो नहीं भेलै, हम अलिए खेत से कहलिए रहलू खाना बनाबी, हम कहलिए अभी तू खाना बनाबी जा, भूख लागल है दवाई खाइ के है, पानी उझाइ लेलको भाई गेलो। नहीं हमरा कुछ नहीं चरचराए लगलै है। हे हे तू त झूठ जब बजै छ, तोरा पर चरचरलियो हम? आय अया अया क्रिया खैबा तू, तोरा पर चरचरलियो हम? ये खाओ क्रिया, एकरा क्रिया खाइ पर बड़ ध्यान रहे, हमरा सबके ओते थोड़ी रहब, क्रिया खाइ पर ध्यान रहत। आ गे तू भैया से मुंह लगेबी हे? मुंह केना लगेले भैया से बजता? मुंह लगेलिए पूछियो ना। तो तू ओना केना बजली है? आय तोरा से जेठ हो तू की छोट? जेठ हो त उ बजी त कुछ ओना बजबी है, ओना बजबी है बोलता। ए रे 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 दिमाग ना तोरा किनको कले मार तू कने करे बेवकूफ ने तो सब घर में तेरी बात से। गे गे देखी भैया के कते बढ़िया सोच रखी है आ ओकरे तू एना के के करी छी, देखली कते बढ़िया है। बेवकूफ औरत नहीं तन पागल कहीं के। रे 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 तू सब निक से रहबे तोरा आ नहीं हमरे पेट पहाड़ लग जो हम तोरा सबके दुख दे छौ त कुछ दिन के लागी हम जाइए तीर्थ धाम आ तब तू सब निक से रहिए। ले रह घर में तू सब। गे निक से रह, देखी कथी कह के गेलो भैया सुनली ही ना। अब आए दिन के बाद ठीक से रहिए बुझले। अब जे काम काज सब उसे काम काज कर, आ हम अबै छी भैया के मना के पिता गेल होते। लू लू हम जाइ छी लू। हाँ जा ना त भैया भैया बेसी करत रहे, खाली भैया के पाट लड़त रहे। एक दिन एहन रचना रचबे ने दुनू भाई के भीन क देबे तब बुझते।